बाप रे अहाँ जे हँसैत रहै छियै जेना लगै छै लक्ष्मण बूटी फूलेले या। जब अहाँ कानै छी तऽ कहै छी हमर दिल ततेक कानै छै। ठीक है मैं तोरे जकाँ लर बहि जाइ छै। तऽ हम नहीं कानब, अहाँ ओकरा लग नहीं जेबै ना तऽ हम एनते हँसै छी, जेना हँसै छी तेनते हम हँसैत रहब। लेकिन अहाँ ओकरा से बहुते भेरी स्मार्ट छी। तऽ अहाँ ओकरा लग कला जाइ छी? जब हम ओकरा से चिकन छी तऽ हमरा लग किया नहीं रहै छी? अखनी अहाँ ले छी की हमरे लग रहब, बुझली ना? आ कहलियै कि कनी मेला नहीं घुमावे ल जैती। हाँ ले जेबै की? आ सुनू ना, चूड़ी नहीं है, एगो साड़ी खरीदेब, एगो चूड़ी खरीदेब, कान के झुमका सब सुनले बढ़िया बढ़िया आले हन, से सब खरीद देब बाजार में। हाँ कीन देबै की? कते नीक लगै छै। लेकिन नीक लगतै ना, हम तऽ तीत लागै छै, ओ तऽ नीक लगतै। हमरा कुछो सामान सब घटल छै, हमरा कुछो नहीं। हाँ बैठू न कहै छी। कथी बैठे छी कहबै? हमरा नहीं छै चूड़ी देखै छियै। एते झर की बोली बोलैत रहै छै। हम कहै छी एकरा केना के भगवान बनेलकै से सएह गप सब कहै तऽ सएह गप कहै छी तऽ किया लाबली उठा पुठा कऽ? हमरा कुछो नहीं छै घर में सामान सब। सब चीज कीन देबै। आ जे छै हम अहाँ खातिर स्पेशल बाजार जेबै, स्पेशल। हाँ तऽ स्पेशल बाजार जेबै। खातिर कहाँ जेबै? सुनू ना, कहै छलौ चूड़ी नहीं छै, चूड़ी कीन दिअ, कान मग नहीं छै। फुसलाबै छी, चुपे चाप रहू ना। हाँ की कहै छी ओकरा? ये एकरा कहलियै की? हाँ अहाँ दे कहलियै हमरा रात के तते जाँते छै। जाँते छी सब दिन? हाँ तू कहियो तऽ नहि टांग पर के हाथ। तब से देखियो ना, चूड़ी कीन देब अहाँ के, झुमका, लोरठांगा, तीरठांगा की नहीं कीन देबै ना तऽ आइए हम अहाँ के देखा देब। सुनू नहि छै हमरा एगो कान में की कहिया से बड़ पढ़ले ओकर छी। कब्ज सुनै छियै ना, आइए हम अहाँ के ठीक कर देब। अहाँ तऽ हमरा कहलियै कि अहाँ के सब कुछ के पूरा करब, कुछो नहीं कमी होय देब। अहाँ ले लियौ झूठ फूस के बियाह कऽ के, हमरा कुछो नहीं दिअ, दै छी खरीद सबटा उठा पुटा के लाबि के दिअ। कथी ओकरा में ऐसा सच जाइ छी? बढ़िया। कर देबै अहाँ के, हम देखैत रहब। हम नहीं छोड़ब। भगवान ऐसा बढ़िया दुईटा हाथिए हमरा दे देता ना तऽ बड़ चारा कतऽ से काटि के पालि लेती। लेकिन स्क्वायर हाथी सबके पालन बाबा बहुत टेंशन भए रहल छै भगवान। कुछो नहीं हमरा खरीद दियौ। अहाँ कहलियै ने कि खरीदो, हमरा खरीद दियौ। अहाँ के हाँ सबटा अथी खरीद दब, जते अहाँ के सिंगार या पेटार या पीठ रंगा, देह रंगा, पैर रंगा। बाप रे मौसी कते नीक लगै छै गो। हाँ अहाँ के मन हमरा देखते रहे। हाँ ठीक है, हम अहाँ लग बनबै छी तब ने अहाँ से शादी कऽ लेली। हमरा अहाँ बड पसंद छी, बुझली ना? जे दिना अहाँ शादी करलियै हाँ तै दिना जेना लगलै हमरा जिंदगी में जोड़िया चांद उगलै। ठीक है, अहाँ के सब सेवा करब, खाली हमरा लग रहबै ना, हमे सब पूरा करबै तऽ अहाँ के हम खूब सेवा करब। जनी से तनी से अहाँ के पैर हाथ दबाई, खाना खियाई। हाँ नहीं जब ओकरा लग। सुनू ना। हाँ बोलू ना। अहाँ जे छै हाँ तैयार भए के रहू, हम आबै छी कनी अपना आर के तब चलबै ओकरा साथ में, ठीक छै? हम जाइ छी तभी तैयार भऽ जाइ छी की? जल्दी आयब, ठीक ना? जल्दी आयब। कर देबो हम। जाइ छी अब हम तैयार भए, आइ तऽ जेबे करै हम बाजार घूमे। आइ तऽ जे जे मन पसंद हेतै सबटा खरीदेबै। खरीदै छै कहाँ बाप जिंदगी में खरीदते रह। बाप जिंदगी में खरीद दे तब की देखने नहीं देखो तऽ जिंदगी में कहतै की भेलै? कथी ले हल्ला करै छियै? कथी हल्ला करब बौआ, हम तऽ परेशान भेल छियै घर में। ई मौगी जे छै रात छथिनी घर के पूरा ओढ़ा डारी उठा देने या घर में। की भेलै? तंग तंग भए गेल छै मौगी से हम। की करबै बौआ, भैया जे या ना हमरा तब एक रति तक वही मौगी से गप कर छै, ओकरे संगे बाजै छै। अहाँ तरफ? हमरा तरफ मतलब एक रति ध्यान नहीं दे बुआ। मतलब अहाँ के बस में नहीं है नहीं छै हमरा बस में बुआ, की कहब, हम तंग तंग घर से भए गेल छै ओकरा से, हम तंग भए गेल छी। केना करी बुआ कहू तऽ, हमरा बस में केना एतै बुआ? ओते केना एतै बुआ? बस की अहाँ के ट्रक में ओते? ट्रक में छै तऽ हम कहै छी ना अहाँ के। केना एतै बुआ कहू ना? हम एगो धामिन के चिन्है छियै। धामी के? हाँ। हाँ। भैया के ओकरा लग लऽ चलबाक छै। हाँ। ओ जे जे करते हाँ। अहाँ ओकरा एकटा चीज बढ़ा के देखिए। हाँ। हाँ सच्चे? सच्चे। चलू चलू। अखन ते जाइ छियै तब ओकरा हम ठीक करबै। हमर तकबो नहि करते कखनो। सच्चे? सच में नहीं तकते। ई मौगी के हम ठीक आइए करा दे। चलू। रे चलबा। हाँ बोल ना। अरे सुन। हाँ बोल। आइ एकोटा नहि आयल छै। सही कहै छी, अभी कतौ आबै छै कतौ नहि, एकोटा नहि देख रहल छियै। हाँ एकोटा मुल्ला नहि एको टका के आमदनी नहि भेलै, नहि ठीक भेलै। सही बात कहै छी, एकटा नहि मुल्ला एलो। आबिते हेतै, आबै के टाइम छै। हाँ जरूर एतै, जरूर एतै। बस में ओकरा करि लै छी। के छियै? यहाँ छियै? प्रणाम। गोर लगै छियौ। एकदम खुश रह, एकदम खुश रह। हमरा बड़ परेशानी या की कहब माता रानी, हमर दुल्हा दूटा बियाह केने छै आ हमरा बस में कहियो नहि रहै छै। हर हमेशा ओहि छोटकी कन्या ने रहै छै, चूड़ी लहठी सिंघार के जते सामान सब चीज ओकरा दै छै। हम ओकरा बस में केना लेबै माता रानी? हमरा कहियो ने उपाय देखा दियौ ने हमरा। तोरा नहि मानै छौ? एको दिन नहि मानै छै माता रानी, एकटा कहै छी ने देखै लए नहि चाहै छै हमरा। तोरा दिस कहियो नहि रहै हँ छौ? हँ, कहियो नहि रहै छै माता रानी। ओकरे ने कुछो लाबै छै नुका कऽ दए दै छै। तोरा नहि दै? नहि दै छै माता रानी, सब घरके काम करै छै हमही। हमरा भोज के एहन उपाय कऽ दियौ, हाँ। हमर भैया ओकरा छोड़ के अकरे तकैत रहै। हँ, हमरे ताकते माता रानी। ए, हँ। बढ़िया कतना फॉर्मूला। के हम एहिठिन से तेहन तेहन हम पढ़ि कऽ हमर सामान बौआ देने से छियै। कहलक अहाँके एकदम तब एली बस में हम। भऽ गेल छै। हँ। की माता रानी? हँ। तेहने दवाई दऽ दियौ एकटा माता रानी। हँ माता रानी, हमरो दऽ दियौ। एना सुन। हँ। हाँ। माता रानी। हमे नून पढ़ि कऽ देबो, बुझली? हँ माता रानी। ओकरा कुछो में खिया दी। हेतै माता, कथी में खिएबै माता रानी? कुछो भाते में पानी में पढ़ि कऽ दै छौ हम। हाँ, खिया भात दी। रोटी पानि तानि कुछ में कुछ खिया पानि सकै छी कखनो अहाँ। मांगैत रहै छै माता रानी हमरा से, हम दए देबै। कुछो में तू मिला सक, तोरा से जे बेसी मांगै छै तो वही चीज में। हेतै माता रानी। उल्टा सरसो दै चाय छै। बेसी पी छै, चायो में दए देबै माता रानी, हेतै ने? कुछो में तू दए दिहे आ उल्टा सरसो हाँ। सेहो दै छौ कनि ओकरा। उल्टा सरसो होइ छै माता हाँ, रानी? लाल लाल होइ छै उल्टा सरसो, हम अच्छा, देबै। अच्छा। ओकरा सिरहौनी में के दए दिहे, हेतै, बुझली? हेतै माता। ओ तू जे जे कहबी हँ माता रानी। से से करतो, ओकरा छोड़ि कऽ तोरे दिस रहतौ। हेतै माता अच्छा सुन ने, एहने उपाय कऽ दियौ माता रानी अहाँके। एते फीस भी बता दही ना। बतबै छियै ने, थम ने, पहिने खुश हेतै तब ने फीस मांगबै। हँ, माता चलबा तऽ हमरा धोखा दए दै छै। की माता रानी गप करै छियै, भए गेलै। कहियौ ने। हमरा ने कोनो गप। हँ। पैसा कते देबही? कते दै छी बौआ? जते लेतै तते देबै, जते खाली हमरा माता- भौजी के काम सफल भऽ हँ जाए। ओते देबै माता सफल रानी। भए जेतौ हँ तऽ हम 5000 रुपैआ हेतै माता लेबौ। रानी, दए दियौ। माता गोर लगै छी, हमरा पहचान लियै, सब दिन हम आबै छी। बैसू बैसू बैसू। हाँ। मारी की करियै तऽ एलै? की बुझाइ छै कि हम नहि जानै छियै? हम सब बुझै छलियै, हम सब छुपि कऽ सुनै छलियै, ठीक ने? हमरा था छलै कि फेकना जे फेकना हमरा घर में आगि लगौतै, है ना? फेकना की आगि लगल के लगत तऽ ई दुनू ई डाला करै नहि रहै छी करना, ने। चुप ना। देखी। हँ माता रानी। ई जे एलै है, हाँ। एकरा घर वाला के हम ही नून पढ़ि कऽ देलियै, उल्टा सरसो और देलियै। देखी, आबि कऽ बैठल छै, एकरे पाला में रहै छै, जे जे ई कहै छै से से करै छै। एकर घर वाला सब चीज हमर एकरा घर- आनि कऽ दै छै, कहियो ने दै हाँ, छै। ई एकरा हमर बड़ दुख पुराना दै छै। कस्टमर छियै। हाँ। पुरनका छै ई हमर। हमर घर वाला। देखै छी कतेक हम एहि काम ठीक ठाक केलिए हँ। एकरो घरवाला नहि मानै छलै, बड़ दुख दै छलै, हम ही ठीक केलिए। देखी, पुरनका चाबि कऽ बैठल छी। यहाँ छियै हमर ना। सौतीन, यहाँ यहाँ जे न कलके से कलके हमरा इहो घर तऽ हमरे भौजी छियै। मर तो ई घर बिगाड़ने छै यहाँ। तोहर सौतीन छौ ई? हाँ, हमर यहाँ- भैया दू गो तोरे बियाह केने घर छै। वाला के ई घर वाली छौ? हाँ, ई कतऽ कहाँ से चलि एलै हमरा हमरा घर बियाह केला तऽ हमरा मानतै नहि, खाली एकरे मानतै, एकरे देखतै आँय। तऽ ओते तमाशा यहाँ लगेने छै हमरा हाँ, घर ई में। लगाबै छै तमाशा, कोई नहि लगाबै छै। एहन करू कि एकरा से हटा दियौ ओकरा घर वाला के। एकरा से केना हटाबै? जते सामान आबै छै सबटा ई राखि लै छै, हमरा एको गो कुछ नहि नहि माता दै छै, रानी, खुश रहै छी। की रखैया ई सब? ए, चलबा, पहिने से बेसी पैसा इएह तीरना छै। ई एलै हँ, आमदनी भेलै तब ने ई एलै। हाँ गुरुआ ना, ई अपन पुरनका अथी छियै कस्टमर। एकरे भाग में रहबै। माता रानी की एकरा करै छै? बेसी मानतै। आइ फेकना खाली हमरा घर में झगड़ा लगबै छै, खाली लगबै छै। ई किया लऽ एकरा तऽ? ए, ई लऽ के नहि एलै, किया हम लऽ के एलियै? पहिले से आबै छै तऽ बड़ नीक, हम तऽ भौजी के हम बाद तऽ में आबै छै रखलियै। ने। पाइ अपना देबै से पहिले बताउ। से एली से झगड़ा नहि कहै छी। हाय, झगड़ा नहि ऐसे करू। नहि बाजै छी। हम तऽ बहुत दिन से कुमारे से आबै कते छी। पैसा देबी तोरा माता आर रानी, जते लेबै अहाँ तते देब हम। दियौ बेसी तोरा पैसा। कते देबी? अहाँ एक बार मुँह मांगा बोलिए कि हमरा एते चाही तऽ हम ओते देब। एकरा भाग में रह। अच्छा चलबा, ओकरा सब पूछ कते टका देतै तू। कते कते पाइ देबी? एक बेर अहाँ कहिए हमरा एते पैसा चाही तऽ हम ओते पैसा ओकरा से बेसी पाइ दियौ। 3000 रुपया लेने रहियै, 5000 रुपया आब लग। हाँ। अरे चलबा, भौजी, बेसी अहाँ 5000 पैसा दऽ यहाँ दै वाला छै, पुरनका छै, दै छलै एकदम से। हाँ। माता रानी, बोल, 5000 रुपया माता रानी, देबी? हाँ देब। हम अहाँके 10,000 देब, 10,000। हाँ? दस दस अहाँ दिस हजार? रहबै। तब तऽ एकरे तरफ। एकरे तरफ रे। हम 12,000 देब, 12,000। तब 11,000। 12,000 माता रानी के माय, नाम। चलि एलै। अरे अरे, बैठ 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 बैठ, अरे बैठ। बौआ भैया, ई बैठ बैठ। भने चलि जाउ यौ। ए, ए, ई के छियै? अरे कते एमबीबीएस पास करने की भने एली यौ। बैठ बैठ ना। बैठ। माता रानी, 12,000, 12,000। बैठ। भैया, अरे गए। भैया, अरे भागू। भाग रू। कते पढ़ल लिखल छी? एमबीबीएस करने छी कि पीएचडी करने छी? तऽ कोन विभाग से करने छी से हमरा कह। पीएचडी करने छियै एलएलबी विभाग से। एलएलबी विभाग से? एलएलबी कानून पर जाइ छै। अच्छा ठीक छै, कह। अच्छा, कतऽ से पास करने छी? हमे हम्म पबी स्कूल से। पबी स्कूल से? नेपाल कथी से, नेपाल। कथी पास करने छी? चलबा, हड्डी तोड़ दिया। नहीं मारना हमरा यार। कहिया से अबै छी? ए, कहिया से अबै छी तऽ? टका। भैया सुन ना, भौजी 5-10 हजार पर अगर बात भेल छै, सुन ना। के कम्बा लक्ष्मण आया खा गो मना, दिन भरि रौद में खून सुखा के पैसा कमा के आनै छै, आ ई दुनू डाय ठकिनिया बुढ़िया, ठकिनिया बुढ़िया बुढ़वा के ई 4 दिन से आबैया, हम अखने कते दिन से आबै छी? 4 दिन से। रामलाल। पहिले आलैया। भैया, बेसी में नहीं बात भेल छै, 10 हजार में भेल छै। बस में चले ते बस में। रामलाल ककरो बस में नहीं जाइ छै। चल बैठ, बैठ, अच्छा बैठ। ए, सुनू ना, सुनू ना, अरे एकटा बैठ। ए, हमरा नहि मारू। पूरे ने मारू। सुनू ना, हमरा नहि मारू, हमरा ई 300 रुपया, सुनू ना, हमरा नहि मारू, हमरा ई 300 रुपया के दिहाड़ी पर रखने ये। कते पैसा देली, बोल? नहीं देलिए पैसा, एकोटा नहीं देलिए, एकोटा नहीं। ए! एको। 4 दिन से आबैया। घर वाला के गए रोटी पर चटनी नहीं भेटे छौ, आ बस में करे खातिर ए ठकिनिया बुढ़िया के पैसा देला। बोल, कते पैसा लगलिए, बोल? नहीं पैसा देलिए, नहीं पैसा। बोल। फेंकना। बोल, कते पैसा देलिए? भैया के 10 हजार में बाते भेले, पाइ नहीं देलिए। 10 हजार में बाते भेले भैया, पाइ नहीं देलिए। बता गे। बौआ, ए एना सुन, कहै छै नहि मार, ए पीठी बता गे। नहि लेलियै कोइ टका, बुझल? ओकरा से 4 दिन से लेने पैसा, 4 दिन लगा। आ, चुप चुप। हम अखने अबते छी। मुझे रे बैल गोबना रे। की भैया? तोरा पास दिमाग ने? तो तू एगो के कम मानि छल, एगो के ई बेसी। बुढ़िया हमरा नेमो गाछ के देते, उल्टा सरसों खिएते। तोरा आए हम उल्टा सरसों खिया देबो। बात कते पैसा ले भौजी, लिया? हम जाइ छी। बात कते पैसा दे लिया? बात कते पैसा दे लिया? पैसा नहीं देलिए माई। सुनू ना, हमरा ना ई 300 रुपया के दिहाड़ी पर रखने ये। हमरा नहि मारू। तोरा 300 रुपया दिहाड़ी। ले के बुढ़िया, चल बाबू, ले के बुढ़िया, अपन अथी सब ले आए हम मारने के। हमरा छोड़ दिया, हम ई सब छोड़ दिया। हम झूठ फूस बजै छै, नहि चल लेलियै टका। चल ता। ओरे समय ठकिनिया बुढ़िया से सबके घर परिवार के बिगाड़े छै। हम दुनू टा बहरिया क्या कान लिए तऽ हम अपना औकात पान लिए ना। तू उल्टा सरसों दै छी, जंतर नून पढ़ा के खिबै छी जे रामलाल बकले बकले। ओए, गोर लगै छौ बाबू, जान बचा दे, सुन के। पर एहन काम करबी? घर जाइ छी। कहियो ना आबेन। हम घर जाइ छी। बैठ बैठ बैठ। पर एहन काम करबी? बौआ हे, अपना पेट के खातिर हम कहै छलियै, हमरा कोनो गुण पड़ गेल नहि छै। अगिन के शपथ ले, अगिन के शपथ ले, नहीं करबो ककरो घर कहियो नहीं ना, बिगाड़बे। आब कहियो ने ककरो झूठ फूस कहबै। ककरो घर नहीं बिगाड़बे, ककरो घर नहीं बिगाड़बे। बच बच। बौआ हे, अपना पेट के, गरीब आदमी छै हम, पेट के खातिर ई सब करै छलियै, आब हम इहो नहि करबै। वो अपना पेट के चलता हमार घर बिगाड़बी, लोग के घर बिगाड़बी, लोग के बहरिया के तू फुसले फुसले के झगड़ा लगेबी। आब नहि लगेबै बौआ, ककरो घरमे हम झगड़ा नहि लगेबै। जाइ छी हम, आब नहि करबै हम एहन काम। एकरा आर के कह दे कुछ तू। बच ए, एकरा के बारे में बच। जाके बच। बुझली, पति छै, बुझली, आ दुनू गोड़ा हे मिल बेहबर के एकरा मानी है, दुनू गोड़ा मिल कर ये तोरे और खातिर मार खेलिए, हड्डी तोड़ देलिए। गोड़ लगा ए, गोड़ लगा, लगा ए, लगा गोड़। गोर लागै छी। गोड़ लगा। कहीं भाई मिल कर रहते। दुनू गोड़ा मिल कर रहिए, एकरा मानी है जे जे। भाग ना से, भाग। चल चल ना, तुम बहन के मार दूंगी, चल। ए रुक, ए चल जा। ओए, काक मका का हाथ फंसा, हाथ फंसा, हाथ फंसा। हंस हंस हंस। नहीं नहीं मारबै। हर दिन से कहियो। नहीं नहीं करबै। हंसते चल। नमस्कार दर्शक महान भाव लोकिन, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।